सीधो के लागी चाउर कुछ कुछ फटक पड़ी है। एके बाजी फटक लीती, टाइम मिलती तो नहीं होते। अस्मिता। हाँ। ये अस्मिता। कथी भाभी? कनी तरकारी के लाड़ दिउ न। ए, ठीक है। केते काम धंधा पड़ल है। अरे बा, ई चाउर फटकी है। तब सीधा के लागी एखने फटक ए, पड़ता। अहाँके सीधे के लागी फटक पड़ैया। पहिने जलखै हम के व्यवस्था करू आ हम जाइ छी, कथी कहै छी, खेत में आ छोड़िया समिता के हाथ से जलखै पठायब। तो तरकारी चढ़ल है, हम रोटी फटाफट बना दै छी आ पठवा दै छी हम अस्मिते हाथे। हमरा तरकारी जे रोटी ने ठुसाइया, नून के ढेपरी धऽ दियौ, प्याज धऽ दियौ आ एगो हरियरका मिरचाइ धऽ देबै। हँसुआ लाउ। सबके गहूम अथी भऽ गेलै, हमर लगले है खेत में। आ यहूँ आबि जल्दी। तो कहै छी जन लगा ले तो जनो न लगबै, जे बन लेते से दऽ देबै। जे है बनि लेतै से, आ बनि जेतै तब तऽ खैबै कथी? सुथनी। अहाँके तऽ बोलिए रे टेटौनी, तऽ जाउ ने रोदा में। चुपचाप जल खाइ लगे आउ जल्दी, ओ छोड़ियो के धाले। हाँ, तऽ हम घर के आ काम नहीं, सुनू ना, घर के काम अहाँ कनिका लेटे से आबै, छौरी के हाथ से जलखै पठा देबै। होती, जाउ ने, हम पठा देब ने ककरो हाथ से। अस्मिता, ये बुआ। हाँ भाभी, कथी कहै छै? कनि आटा सानू तऽ अहाँके भैया के जलखै लऽ कऽ जाय पड़त। हम कनि सीधा फटकि ले छै लेल। नहि ओते भाभी, एखन फोन करके कह दै छै। हेलो, कतऽ छियै? एने सुनू ने, हम भैया खातिर जलखै लऽ कऽ आबै छी, बुझलियै? ओ गाछी ने, हँ हँ हँ, ओतहि मिलै छी, आउ जल्दी से। ल, राखै छी। देखै छी, भोरे एलियै, ओना कहि देली मौगी के कि तू जा आ सवेरे जे है से हमरा जलखै पठा दिया। अभी देख ले, बेपता है, कतौ है, कतौ देखाई है। भाषण से तऽ फुर्सत होय तब ना। बुझाई पूरा खेत काटि देबै तब डोलतै। पागले है तऽ हमरा समझायला से समझी है। एक रति बुद्धि नाम के चीज न है। अपने तो होती खाय ने आ दोसर भूखले रह चाह खा, कौन मतलब है? दाम नहीं सोच हो अब दादा। के हल्ला करे जाओ? ए मर्द, नहीं खैनी तैनी जाने वो मार। भूख से ये दिमाग खराब हो या चिची आई छा। दू जुम खैनी ना कि नहीं आबै छ। मर्द की करू न करू समझे में न अभी। आब हम कते देर रौदा में रुकू है? नहीं, अब हम जाइ छियै मौगी के पहले दगबै हंसुआ से, तकर बादे हम अबै खेत में। वो ना सुनतै। हाय भौजी, जल्दी बानू ना, कते लेट से करै छै ना। ये लेट नहीं करै छी, वरी एते तऽ छी। आ भैया के तुरंते भूख लागि जाइ छै, नहि थायो। ये हमरा बुझल है अहाँके भैया कते टाइम में खतै से। हाँ तऽ टाइम भऽ गेल छै, दू ने जल्दी। या दैते छी, ओरियाबै तब ने। रुकू ने, पानि कनि भरि दै छियै। लो, भरि के लाउ जल्दी। धरफड़ धरफड़। पुगि गेल हेतै तऽ चारिटा बाते कहतै हमरा। नहीं कहत अहाँके भैया चारि गो बात, हमरा पता है, ओहि दुआरे धीरे धीरे करै छी। भैया की कहतै कहतै हम बुझै छी। आया। हाँ, की कहै छै भाभी? रुकू रुकू। भाभी, पानि हमही लऽ लै छी। लाउ ने तऽ पानि। अरे, लऽ लेली तब दू। लू, आ भैया के कह देबै जे अभी कनि देब। मोबाइल छोड़ ना दियौ तऽ मोबाइल लऽ कऽ कतऽ जायब चोर जान छै ने, गीत तीत सुनि के घूम काटल में नीक लागै छै। ये लोक देखते तऽ हंस हाय, देते। नहि हंसते भाभी, जाइ छी। ठीक है तऽ लू, अहाँके जेहन मन हुए तेहन करू। कहूँ चलि एतै तऽ आइ 17टा बात कहतै हमरा। जाइ छी जल्दी से। कतेक टाइम लगा देलकै? कहने छलै हम आबि रहल छी, अखन तक नहि एलैए। पता नहि आब झूठ कहलक कि साँच, औतै कि नहि औतै। देखी, आधा घंटा भेलै फोन केला। ए हे, आबि गेलियै? अहीँके इंतजारमे छलियै हम। हमरा तऽ डर होइ छल अहाँ रिसायल नहि होबै कहूँ। रिसायल तऽ छलियै, लेकिन आब खतम भऽ गेलै। रिसायल नहि नहि छियै? नहि, आब नहि दिसल छियै। चलू ठीके छै तऽ। बड़ लेट लागि गेल। नहि, ओ भाभी के कनि दै लए लेट भऽ गेलै कि भैया खातिर नाश्ता दै छलै। अहाँ जे फोन केलियै ने, हम तखन ते चलि गेलियै, बुझलियै? आब तखन से तऽ अहाँके चोर कखन। हमरा तऽ पता छलै अहाँ एलेबै कहिके। हँ, अहाँ फोन करबै, हमरा आबऽमे देरी लगतै। ओहे तऽ, आ कते दिनसँ भेटलो नहि छली ने। अरे बैठ कऽ गप करू ने। एने सुनू ने, हम भैयाके जलखै दऽ कऽ आबै छी। तू भैया तैया के छोड़ू, बैठू। भैया के जलखै दिअ, मारब सार के मुँह थुतना तोड़ि देबो हन भैया। है, ओना नहि कहू ने, भैया छी। भैया छै सार के कुछो गछने छियै। बैठू। बाप रे बाप, कते लेट भऽ गेलै। मर्दावा तऽ होतै खेतमे फाड़ि भेल फाइनल घर बाहर एलै छै आ चलि जाइ छै खेते लग। घर अंगना बाहर बाहर तऽ परेशान भऽ जाइ छै। गई लाज बीत कर तोरा लगी छै से कहता। कथी लए अहाँ चलि एलियै? हम तऽ जाइ। सीधे हंसुआ हम पेश देबू। कथी ला कहि ले चलि लेलिया? केते समय भेल कहता? आ काय बजे तोरा कने चलू तू खाइ ला कहिए? जलखै तऽ हम पठा देलियै अस्मिता बुआ हाथ। देख क्या चीज मारबो ना, अया काम करित करित हमरा भूखले प्यासले बुझाई कि गर्दन सुख गया। आ जल खाई कत के लिए? जल खाई कत के लिए? जल खाई खेत में। साचो कहै छै, हम जलखै पठैलियै ओकरा। हम कहलियै अहाँ सबेरे पहिले दही। चुप, तोरा से पहले फुर्सत हो जो अपने बनाइले आ खाइले आ ठुसले आ आब तू अथी करै छै। ये साचो हम पठैलियै तऽ घर में नहीं रहता। हम कथी लए झूठ बोलू अहाँ सुरे? ओकरा हाथे हम पठा देले छी जलखै, तब बिना कहि नहीं गेलै खेत में एखन तक ला। खेत में जाती रही के सौर खाई आती हम। कतऽ ई चलि गेलै? कोमर चलि गेलै। साचो कहै छै तू गेली? साचो हम पठैलियै, हम कहलियै तो हम सब- कौन देख के गेली? वो हम तो वही रास्ता से अइली, कहाँ देख लिया? ये हमरा कथी कहै छी? ये तऽ बड़का मोबाइल तऽ दऽ देले छी, आब कतऽ गेली नहीं गेली हमरा की जान गेली। कहलियै मोबाइल लऽ के खेत में नहीं जात, हम गाना सुनते जायब। आब कतऽ चलि गेली? घूर फिर घूर फिर गाना सुनते जाए, ओकरे पर रहै छै फिर, वही चोरी पर फिरल रहै छै। तऽ हम कथी कहू? हम तऽ पठा देली ने, हमरा की जाने गेली? हम तऽ घर में छली। पठा देलिए तू, पठा देली कहाँ? चलू तऽ देखा जाइ छी कतऽ कोम्हर चलि गेली, ओहि खेत लग चलि, कतऽ चलि चल गेली। तऽ भैया ले कथी सब जलखै लऽ जाइ छियै? कथी के भाभी देलकै रोटी, शायद भुजिया होतै। रोटी भुजिया है? हाँ। अब तोरी जलखै के बनौने है? भुजिया हम बनेली आ रोटी उ भाभी। रे भुजिया तऽ बड़ी निमन है। हाय, राखू ने, भैया के लागी। कथी ले खोलै छी अहाँ, छुबै छी? भैया के लागी है आ सैया के लागी नहीं है? हाय, केना बात कर छै? भौजी ने गिन के दै छै रोटी आ भुजियो सब कुछ। दिन कदी लव खाइ छी, हमरा भूख लागल। हाय, केना बात कर छै? अहाँ केना खेबै? केना खेबै? आ भैया जते खाइ छै ने भौजी। एना के तोड़बै, एना के खेबै। गाय में आग में के भैया भाभी के था रहे छै यो केटा रोटी खाइ छै भैया। एकोटा जे घटि जेतै तऽ हमरा की कहतै? नहि खाउ ने, तोड़ियो देलकै। ले ना, खाओ ना, खाओ ना, खाओ ना, खाओ ना। हम कथी कहिया? खाओ ना, भूख लागल है, खाओ ना। हमरा तऽ कुछो समझ, हमरा भूख नहि लागल है। ले ना। अहीं खाओ। दुनू आदमी मिलके खाओ। हमरा डरो लागे। कैला? कोई देख ले ले। देख ले तो के देख लेते? आ देख ले तो कथी भऽ जेतै? हम कोनो चोरी करै छी? चोरी करे के बात नहीं जा, हमर भैया केन का है। आप राख दूला। नहीं, और खा लिया ना, अहाँ खाओ ना। दुनू आदमी मिलके खाइ छी तऽ निमन लगैया। लू, हम कभी खा लेलियै। हाँ हाँ हाँ। मैं खा लू, आज जे खेबो ओ एकटा खा लू, तकर बाद। भुजिया नहीं। बड़ी बेजोड़ है। हमरा तऽ बड़ी अहाँके झूठे के डराते छी। केकरा से डरबै अहाँके? हे ये। कथी कथी भेल तोरा? हे, ओ तऽ देखै छियै अस्मिता बुझाइया। हे। माय के माय। पागल भगल छै ऊ, केला बोया बैठती के? ये हमरा वो ने बुझाइया, वो ने कपड़ा से पहन ले के है बैठल, दूगो लड़का लड़की एगो। रुक तो गया आता। लू। अहाँ से खाइ छी तऽ बुझाइ मिठाइए खाइ छियै, बुझलियै? लाओ, आरो खुआ लीजिए। लिअ, कहबै कि बकरी तकरी खा। ए, मुँह में बे कथी भेल? कथी भेल? लिअ ना, लिअ ना, खाउ ना, खाउ ना, लू ना, लू ना, खाउ ना। डर लागल? लिअ ना, पानी पी लो ना। ए, पानी पियो ना। अरे अरे रे ला जा रे सार गे चल गई, ये क्या हो गया? देखो तो, देखो तो, एकरा जलखा लगे पठेलियै हम। आ गए रे सार, रे सार, ई तो सीमा है सी रे। अगे तो जल खाई आई, तू कौन खेत में सार काम का आ गया? एकरा कहू ने, एकरा ओकरा कथी कहै छियै? गे गे, लाज न लगी छु गे? आय एको रति लाज में सब धोके पी गेल छै। आय, ई चौरी में दोसर आदमी के मन में कथी हो के है ई के है ई के ई के लगता हो एकरा के लाखी भी चले जल खाइए हम अहाँ के भैया के लगी पठेले चली कि ना बोलो ना कहलक भूख लागल सब हसुआ फेल दियो भूख लागि गेलै भूख लागल तो खिया देबी ओकरा जरा कहिया से सामत भ गेलै ए भरा त ई के है ए भरा कहिया ने मारता गई, गई, तोरा ना। नहीं मार काट दियो काट दियो कौन बाप बचा दोगे कौन बाप बचा दो नाक कटा देले तू चोरी में आए लाज ना लगे तुके अही दुआरे ई कहैत रहै छी अहाँ के एते एते बड़का मोबाइल नहीं दियो नहीं घुमा दे चौड़ी चाचा आ तोरा छीने में कथी भेगल बोगी तू छीने त कथी होती के अहाँ तऽ कहै छी खाली हमरा बहिन पर लाधल रहै छै तू ई- एकर कथी कहै छियै रे सार रे रे सार अरे रे अरे अरे सार जी भैया सार गहूम समझ के रे सार पे भातरी के हम कुंडी कुंडी कर दे तो फेर कथी ला ओकरा कथी अहाँ कहै छी अपना घर के संभालू ना कहिए लाज बीच कत धोके धदिन सीके आय कत धदिन सीके केते के रोटी भऽ गेलै नाम घिनाबै वाला काम करी गई कथी हो मन में गई सॉरी कथी ठुनकै छै दियो हम आय कथी ठुनकै छै ये मरा ने ये मरा ने ये मरा ने काका पठा दी घर तऽ नहि बहिन के जवान नहीं भौजाई देल को रोटी हमरा लागी कि उ सार चोरबा उ चक्का सीमा लागी आय आबै चली नु तऽ छीन के खा केना के छीन के छीन खा के ले खिया देल को अब मुँह लोल में केना छीन के रहली तू ठुसा ठुसा बोल करत गए एकरा पकड़ चल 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 चलू आई जल्दी के चल चल भैया चल ना तू पकड़ मोबाइल में मिलती है दिन सार के वकर हम जूठ पानी पियब चल चल।